आइ छै जितिया और जितिया में मरुआ रोटी आ माछ। जितिया में इएह खायल जाइ छै। मतलब मिथिलांचल में अलग अलग पाबनि के अलग अलग महत्व छै। टेंट के काज सेहो शुरू छै। अखन तते गर्मी छै जे काज नहि कऽ रहल छै, लेकिन कनिक जे रौद घटतै तऽ काज करतै। दुर्गा पूजा के पूरा तैयारी जोरो शोरो से चलि रहल छै। तऽ देखियौ हैया ई बीच में माँ दुर्गा के मूर्ति छै। आ कनि धीरे धीरे हेतै, अखन शुरुआते भेलैया, समय लगतै कनि। हैया देखियौ माटि सब मूर्ति लए सानि रहल छथि। सब भगवती के काज में व्यस्त। निकालू निकालू निकालियो ने। और छै भाय हमर खाइ छै प्रेमसँ। भऽ गेलै? नहि नहि आब रहल ने अनेरे फेर बदमाशी वाला गप पूरा दै छियै। कथी नहि पुरतै 1200? देखक हे रे बुड़बक आदमी, भऽ गेलै, बाहर निकलि जेतै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और दुर्गा पूजा एकदम नज़दीक आबि गेलै, तऽ हमर गाँवमे दुर्गा पूजा होइ छै, तैयारी शुरू छै। हम मंदिरे पर बैसल छी, देखियौ देखबै छी तैयारी की केना चलि रहल छै। मूर्ति बनैके काज शुरू भेलै, आइए शुरू केलियै यौ? 2 दिनसँ 3 दिनसँ। देखियौ हैया ई बीचमे माँ दुर्गाके मूर्ति छै। आ कनि धीरे धीरे हेतै, अखन शुरुआते भेलैया, समय लगतै कनि। कते दिनसँ अहाँ आबै छियै ककरोलमे मूर्ति बनबै लए? बहुत दिन भऽ गेल हैत आब तक। अहाँ कहियासँ अबै छियै? 30-32 सालसँ अबै छियै। तऽ 32 सालसँ इएह मूर्ति बनबै छथिन। आ हिनका मंगरौनीमे घुसबै कि हिनकर घर देखा जायत, हरदम मूर्ति बना कऽ रखने रहै छथिन दुनिया भरिके। हँ, खूब भगवानके बनबै छथि। देखियौ हैया इम्हर अहाँके सरस्वती जीके छनि, लक्ष्मी जीके छनि, गणेश जी, ई महादेवके अखन तैयारी चलि रहल छै। पहिले खर लगतै, तकर बाद माटि लगतै, मतलब ई कारीगरी पूरा हेतै। हम अहाँ बनेबै तऽ किछो नहि बनत, अगर नहि नॉलेज तऽ किछु नहि कऽ पायब। आ देखियौ माटि हैया राखल छै। ई काज चलि रहल छै अखन मूर्ति बनैके प्रक्रिया। दुर्गा पूजा लगचिया गेल छै ताहि दुआरे। आ माटि इम्हर चौठी कतऽ गुथै छै? हैया माटि इम्हर गुथाइया। हँ हैया खर आओर राखल छै, जरूरत पड़तै। क्यों गर्मी छै कि ठंडा? पसीने पर माटि सना हेतै तते गर्मी छै से। हैया देखियौ माटि सब मूर्ति लए सानि रहल छथि। सब भगवती के काज में व्यस्त। पूरा माटि लागि जेतै? तैयो लागि जेतै ने। ई भगवती लेल राखल गेल छै तऽ अथियो भऽ जेतै, हवनो कुंड साफ भऽ जेतै। हँ अखन रौद तेहन छै, देखियौ हालत। हैया इम्हर रिपेयरिंग काज सेहो पूरा दुर्गा पूजा में सबटा त्रुटि के पूरा कऽ। प्लास्टर कते काल में सुखा जाइए यौ? 1 घंटा में सुखा मसल्ले सुखा जाइ छै। तेहन गर्मी छै जे की हेतै। ए टोपी तुम्हारा टेढ़ा है, टोपी सीधा करो। देखियौ हैया कार्य एकदम प्रगति पर छै। असुविधा लेल खेत छै, गर्मी खतरनाक छै। मैनेजर साहब, मैनेजर साहब यौ काज एकदम चलि रहल है, प्रगति पर एकदम काज। मूर्ति तुर्ति बनि रहल है। क्यों हमर गाँव में अहाँके हैया संडे के फायदा देखिए, देखाबे ने। 1 लाख आदमी छै ग्रुप कॉल में। चश्मा वाला के छोड़ू, अरो 85 छोड़ू। देखियौ सीमेंट वाला मसाला इम्हर बनबै छथि और इम्हर टेंट के काज सेहो शुरू छै। अखन तते गर्मी छै जे काज नहि कऽ रहल छै, लेकिन कनिक जे रौद घटतै तऽ काज करतै। दुर्गा पूजा के पूरा तैयारी जोरो शोरो से चलि रहल छै। देखै छियै इम्हर चलि रहल छै पूरा टेंट ई सब वाला काज। आ इम्हर अहाँके मंदिर के पेंटिंग तेंटिंग हेतै। देखियौ एम्हर जतऽ तऽ टूटल छै, पैचिंग भेलैया। तऽ दुर्गा पूजा के तैयारी एकदम जोर शोर से चलि रहल छै। छागर सब छै हे, देख लै छियै जाकऽ। ई छागर सब सेहो अपना गाँवके छै, 5000 भऽ सकैया। रेट तऽ किछो, इहो छागरे बुझाइया। ई दुनू छागर छै। हँ दुर्गा जोड़ा 12000। दुर्गा पूजा लेल मंदिर के प्रांगणे में छागर छै। या मंदिर छै आ प्रांगणे में छागर, एतै से अहाँ लऽ सकै छी। हम मजाक कऽ रहल छी, बेचैके हेतनि तऽ बेचता। 4300 के नहि यौ, ई एकटा आओर लेकिन लैके छै। एकटा भेलैया। मंदिर देखा देलहुँ जे जेना छै। आइ छै जितिया और जितिया में मरुआ रोटी आ माछ। आब तऽ ई बहुत हेल्दी फूड में गिनल जाइ छै। बीच में गैप भऽ गेल रहै, पहिले खायल जाइ छलै। आब तऽ मरुआ के बड वैल्यू छै। ऑनलाइनमे दाम चेक कऽ लियौ, काफी वैल्यूबल भऽ गेलैए। तऽ आइ मड़ुआ रोटी आ माछ जितिया छै, हेबे करतै, तऽ हमहूँ देबै मड़ुए रोटी माछ। गाँवमे रहबै तऽ ईसब चीज अहाँके भेटत। देखियौ ई देखैमे लगैए दोसरे रंग, एहने होइते छै। देखै छियै तऽ मड़ुआ रोटी आ माछ देखबै छी। मड़ुआ रोटी संगे माछे होइ छै। तऽ देखियौ बसिया माछ ने माँ, तऽ राइते बना देने रहियै अहाँ। हँ, टटका सेहो बनि रहल छै ई माछ। माछवला वीडियो हम अहाँ सबके देने रही, वएह माछ छै जे अपना पोखरिमे से आयल रहै। सब खा लेला है, हम कनि लेट छी। देखियौ मड़ुआ रोटी माछ आ प्याज ई आब खत्म छै। इम्हर हैया देखियौ बनैके तैयारी फेरसँ छै। अगर माछ फेर बनतै तखन फेर बनैवला छै। इम्हर अहाँके ई भेल जितियाके पूरा सही एकदम चीज, मड़ुआ रोटी माछ आ प्याज। प्याज निकलि गेलै ओहिसँ, हँ एना रहबाक चाही। जितियामे इएह खायल जाइ छै। मतलब मिथिलाञ्चलमे अलग अलग पाबनिके अलग अलग महत्व छै। तऽ इएह रहल। चलू शुरू करै छी आब। गर्मी छियै प्रकाष्ठा पर। मड़ुआ रोटी लेकिन कारी केहन रहै छै। मड़ुआ रोटी माछ। जितियामे मड़ुआ रोटी खेलियै अहाँ सब? शहर सबमे सम्भव ओते नहि भऽ पबै छै, लेकिन भेटै सब ठाम छै। बात छै सबके काज रहै छै बहुत तरहके, समय सेहो कम भेटै छै। माछ बनबैयोमे झंझट छै, मड़ुआ रोटी बनबैमे सेहो झंझट छै। होइ छै ने। एक नंबर खाना भेल और हेल्दी सेहो भेलै। ई शरीर ला बहुत लाभदायक होइ छै मड़ुआ रोटी। चलू तऽ जितियाके सब गोटाके बधाई मुबारकबाद। कपिलेश्वर लेल विदा भऽ गेलहुँ हेँ, तऽ चलै छी अखन। पहुँच गेलहुँ हेँ जगह पर। यौ देखियौ दुकानदार, इएह गड़बड़ी छै इनका सबमे। दुकान वाला कहाँ गए? हाँ हमार भाई के यहाँ खीर खुआइयो, हम मनलिए ये। निकालू ने, निकालू निकालू निकालियो ने। और छै भाय हमर खाइ छै प्रेमसँ। हाँ रह दियौ, रह दियौ, फेर निकलवा लेबै। एहिमे ई पूरा सुन्दर छै। ई हमर पढ़े लिखे वाला भैयारी, हम सब छी बौआ वाला। लाओ लाओ, आ पानि सेहो नेने आयब एक बोतल। हाँ नेने आउ, लाओ। हरा गेला दुकान वाला। पूरा देसी व्यवस्था छै एहिठाम, पूर्णतः देसी। ओते पानि नहि पीबे, 1 लीटर वाला दिअ। ओते पानि कथी, आधा लीटर वाला पानि पी जेबै? 1 लीटर, आधा लीटर, आधा लीटर तऽ राखि दियौ, इएह राखू बस। तू नहि पीबऽ ठंडा? बाप रे, बड पढ़ि लिख लेलकै ई सब। पानि ठंडा किया नहि पीबे? खाँसी होइया तऽ अलग चीज छै। अहाँ अपन हिस्साके खीर उठा लिअ, हम अपन हिस्साके उठा लेलहुँ। सवारी हमर सबहक बोर्ड चमकै छै वला। अच्छा दिस आब मोटरसाइकिल। हाँ चाभी ऑफ है, चाभी ऑफ है। हाँ तैयो नहि जो तखनो नहि जरल है। कन्फ्यूज कनि भऽ गेलहुँ। चलू लम्बे आदमी ला ठीक छै, भूट आदमी के दिक्कत होइ छै। बाबा कपिलेश्वर नाथ महादेव हमर सबके तऽ घरे लग छै, 2 किलोमीटर के दूरियो नहीं है, 2 से कनि कमे छै। रिस्पॉन्सिबल आदमी जेना सब्जी लेबा आबि गेल। बस परिवार से फोन आता है तो ऐसे ही लोग टमाटर घर ले जाता है। एक खीर खा लेलिए नहीं हो, मोटरसाइकिलो के खीर खुआबऽ पड़त। हाँ पेट्रोल 106 रुपये सस्ता भेलैया। लगाओ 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 दियौ, ओ देखत तऽ अपने फूल कऽ देत। तो अपने खेलियै भरि पेट खीर, तऽ गाड़ी की करबै? गाड़ियोके भरि पेट चाही ने। कनिक आगाँ बढ़ा दियौ। खुजले छै, उठाबक नहि। ओ सब अपने चैंपियन छै। एकरा खाली लेकिन मोटरसाइकिल सबके भूख जे लागैत हेतै, एके रंग खेनाइ डेली पेट्रोले, एको से अलग अलग चीज भेटबाक चाही, कहियो पेट्रोल कहियो डीजल। ना आदमी हे जेना आदमी खाइ छै अलग अलग तेना। हमरा पाइ नहि अइ, हमरा पाइए नहि अइ, तऽ केना हम पेट्रोलके पाइ दिअ? पाइ नहि तऽ कोनो बात नहि। हाँ कोनो आइ नहि काल्हि तऽ देबहे पड़त। हैं CNG बहुत जल्दी चालू होयवला है, वएह काज प्रगति पर है। हाँ भऽ गेलै एकरामे फूल हौ। हे भक देखियौ ने, आओर पाइ लगतै? आओर लगतै। भऽ गेलै भऽ गेलै, आओर जेतै सीधा करक बाहर गिरा दिया। नहीं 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 बाहर नहीं, बस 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 भऽ गेलै। नहीं नहीं आब रहऽ ने अनेरे फेर बदमाशी वाला गप पुरा दै छियै। कथी नहीं पुरतै 1200? देखक हे रे बुड़बक आदमी, भऽ गेलै बाहर निकलि जेतै। देखै छियै देखियौ जाय है तऽ दऽ रहल छै, नहि तऽ नहि दैतियै। तहन फेर अपने आब 10 दिन लागि जायत, कम भरबै तऽ 7 दिन के बाद फेर आयब, 6 दिन के बाद। देखियौ देखियौ बदमाशी पुरा देलियै ना, सबके हमरे से हंसी मजाक करे के रहै छै। भैया रे 1200 पुरा देलकै रे, ढकले ढकले बलजोरी। 1 रुपया कम छै।